सबगोटेके प्रणाम करै छी। हमर नाम राहुल अछि। असलमे हम देखै छलियै जे बाल्यकालसँ लऽ कऽ एखन तकमे जतेक भी प्रोग्राम छै, जतेक भी सांस्कृतिक आयोजन छै, चाहे तमाम तरहके जे विशेष आयोजन होइ छै मिथिलाञ्चलमे, ओहिमे विद्यापतिक नाम जे छै से बहुत प्रचलित छनि असलमे। आओर मिथिलाञ्चलमे अगर हम देखी तऽ निस्सन्देह विद्यापति जीके बहुत योगदान छनि काव्य रचनामे, हुनकर गीतमे, अन्य साहित्यमे हुनकर योगदानके केओ भी कम नहि आँकि सकै छै। लेकिन मिथिलाञ्चलमे हुनकर अलावा भी कतेक एहन महान विभूति सब छथि जिनका बारेमे जे युवा छथिन मिथिलाञ्चलके या बिहारके या भारत देशके, हुनका पता हेबाके चाही, जाहिमे महाराजा धीराज कामेश्वर सिंह छथि, मण्डन जी, अयाची आओर एहि तरहके बहुत सारा विभूति सब छथि जिनका बारेमे यंग जेनरेशनके आओर अन्य गोटेके जरूर बुझबाके चाही आओर हुनकर बारेमे पता हेबाके चाही। तऽ हमर आग्रह अछि जे मिथिलाञ्चलवासीसँ जे हम जे भी संस्था बनाबै छियै आओर जे भी सांस्कृतिक आयोजन या कोनो एहि तरहके बड़का आयोजन करै छियै, ओहिमे विद्यापति जीके नाम तऽ ऑलरेडी सब बुझिते छथिन, तऽ हमसब हुनकर आगू आब बढ़िकऽ, विद्यापति जीसँ आगू बढ़िकऽ आब अन्य जे मिथिलाके विभूति सब छथिन हुनकरो नाम आगू बढ़ाबी, ताकि हुनको बारेमे मिथिलाञ्चलके लोकके, बिहारके लोकके आओर देशके अन्य लोकके पता चलनि। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।